ड्राइव कऽ रहल छी। पानियो पड़ि रहल छै आओर बैरजके पानि जे छै ने बहुते तनावमे छै। ताहि हेतु छोटमे वीडियो अहाँ सबके देखा रहल छै। अजुका आइ रवि दिनके जे बैरजके जेहन पानिके फोर्स छै, पानिके जेहन अथी छै, ओ हम आइ देखा रहल छी अहाँके। ओना मुदा तऽ ओना गाड़ी बेसी नहि चलै छै, लेकिन तबो भी एखन बहुते संकटके काल जे कहै छै जकरा, से आबि रहल छै, भए गेल छै। पानि तऽ हमरा सोचै छियै कम होइ छै, लेकिन नहि, बहुते पानि आओर बढ़िए रहल छै। ताहि कारणसँ हमरा सङ्गमे शंकर सर आओर ऋषि सर सेहो छै। देखियौ, पानिके प्रेस बहुत ज्यादा छै, बरसो होइ छै, पानियो बढ़ै छै। ताहि हेतु अहाँ सब ई वीडियो देखियौ। आइके नजारा पानिके जे जे प्रेस छै ने, कुछ कहि नहि सकै छी की। पहिलुका बेरसँ एबरी बहुत ज्यादा हम देख रहल छियै। ताहि कारणसँ जे एक बेर वीडियो देखियौ केहन यऽ। देखियौ, देखियौ बारिशके स्थिति। एखन 40 नम्बर ढोका छियै हमर। 40 नम्बर ढोकाके अते फ्रेश पानिके छै। 40 नम्बर ढोका छियै। मौसमो बहुते खराबे छै, देखै छियै कोनो बरसो होइके सम्भावना छै बहुत जल्दी। देख रहल छियै हम जे कि भारतके जे छै ने गाड़ी जावत आवत बंद करैके अथीमे देख रहल छी, किएकि पानिके कोनो कम होइके अथी देखिए ने रहल छै कि। ताहि खातिर अहूँ सब देख कऽ कहि सकै छियै जे कि पानिके केहन फोर्स छै से कहि कऽ। ताहि खातिर पूरे नेपाल और इंडिया जते दर्शक महानुभाव आर छै, सबके हम ई कहै लए चाहै छी, संकट काल आबि गेल छै। ऊपरसँ कोरोना महामारीके तऽ लड़ि रहल छै दुनिया, आओर ई वर्षा पानिके कारणसँ पूरे देख रहल छै कि बहुते तनावमे छै कि। अखन देखै छियै कुनौलीमे, कुनौलीके साइड, बॉर्डर साइडमे पूरे पानिके तनाव छै। पूरे पानि घर दुआरमे चलि गेल छै, बहुते क्षतियो भेलैए, तबो भी पानि कम नहि भए रहल छै। तिलाठी आरमे बहुते तरहके पानि आर गेल छै। ई औतका एखन नजर हम बैरेजके देखा रहल छै, कोसी बैरेज, जे एहन तरहके प्रदूषण छै पानिके। देखियौ, ई 46 नम्बर ढोकाके पासमे छियै हमरा आरके। देखियौ की पानिके प्रेस छै की। ई कोसी बैरेजके छियै अहाँके की, जेकि पौरो साल अते हम नहि देखने रहियै तेहन पानिके प्रोस छै, तेहन मौसम क्या दन छै, मौसमो तेहने छै। ऋषि सर।